देखियौ, हमसब स्पार्कीमे एहिसँ खाय लए गेल छलियै। देख रहल छी हमर सबके स्वैग। हमसब सब देसी आदमी छी। देखियौ, ई मास्टर साहब के घर देखेने छलहुँ पिछला ब्लॉग में। अखन हम देखबै छी, मास्टर साहब के साक्षात दर्शन देलथि हँ। हम इनके सब द्वारा और इहो सब गेल छलथि हमरा सब संगे बढ़िया होटल में। खाना केहन छलै? खाना ठीक छलै। ठीक छलै? केना ठीक छलै? हमरा तऽ नहि ठीक लागल। अहाँ नहि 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 नहि, ठीक तऽ नहि छलै। अहाँ जबरदस्ती ठीक कहै छियै। पेट। बादमे की खेलियै अहाँ सब? बादमे की खेलियै? भात दालि खेलियै। तें पेट भरि गेल। हमसब तऽ रोटी वाला मे छलहुँ हेँ। अहाँके केहन लागल? हमरा खाना जे छै, हम पेट भरि कऽ खेलहुँ, वएह हम बुझै छियै जे बढ़िआँ। खानो बढ़िआँ लागल। पेट भरि लेलहुँ। एखनो बढ़िआँ लागल। हिनका बढ़िआँ लगलै, पता नहि अहाँके केहन लागल। बहुत बुझियौ ने जे स्टार में 3 गो स्टार देबै हम। दूगो किया कटबै? 2 गो कटबै जे ओकरा सर्विस में लेट भेलै ताहि। हाँ, हमहूँ एगो काटि देबै हमर सर्विस में। ग्रामीण सब उदास भऽ गेला। एगो अहूँ कटबै? एगो कटबै जे लेट करी दो। हाँ, हमर ग्रामीण सब उदास भऽ गेला, ताहिमे 2 गो हम कटलियै, एगो लेट होबऽ के और एगो ग्रामीण के उदास होबऽ के। अच्छा, तऽ मतलब तीन और अहाँ तीन देबै, ई देथिन एक। एगो कटबै। अच्छा, मतलब पाँच चारि गो देबै। तीन चारि के लड़ाई है तऽ अहाँ कए गो देबै? हम 2 गो देबै। देखियौ, असली रिव्यू इएह है, 2 गो। अहाँ अहाँ कए गो रिव्यू रिव्यू होटल के खाना के? हमरा केना लगे? हमरा केना नहीं गेल। प्रभु के कारण होबऽ के चाही ने जे किया दुइये गो देलकै। हाँ, किया दिए? नहीं नहीं, बात में पॉइंट है, पॉइंट में बात है। कारण आब एते टाइम नहि देबै ओकर, हम सब आब नेक्स्ट टाइम दोसर देखबै। सर्विस स्लो छलै। नहि, की दिक्कत अहाँके भेलै से बतबियौ। सर्विस बिल्कुल पुअर छलैया। ओतऽ सब्जी मानि लियौ खतम भऽ जाइ छै। सब्जी कहाँ खेलियै अहाँ? जहाँ खेलखिन, नहीं नहीं, जहाँ खेलखिन। जहाँ खेलखिन, ओकरा भाजी कहबी नहि है। एगो स्टार नहि देबै। हैया देखियौ, ई ई हमर आदमी अचार के रोटी के संगे रोटी खा के आयल है। पिट्टू भैया। अचार के रोटी? अचार संगे रोटी, अचार संगे रोटी पिट्टू भैया बन खेलक। हमरा तऽ बुझल नया डिश आबि गेलै मार्केट में, लेकिन नहीं, बात के जे छै से हमसब गलत सुनि लेने अचार चलिए। संगे रोटी। अचार संगे रोटी खेलैत है ई। ओहि पर हम एको गो मार्क नहि देबै। कॉमेडी छै थोड़ी। लास्ट में सब भात दालि खा गेलै है लास्ट में सब। मतलब सब्जी देबो नहीं केलकै, सब्जी में तेल ज्यादा छलै। हम इनकर कटोरी देखने रहियै ना। देखियौ, मतलब बेख्याली एते चले जे भात खाय पड़ल। धोनी जी सब पूछू ने, धोनी जी से। सबसे पूछो, बेरा बेरा बेरी सबसे। अहाँ अहाँ क्या गो देबै? रस्ते में देखते रहो। ई गेल कहाँ छलखिन? गेल कहाँ छलियै? हम तऽ ओ जीरो दऽ देने छलियै पहिले ने अहाँके, तऽ कम। अहाँके हैया ई ई अहीं संगे छलै तऽ बगल में बैसल, ई देलखिन है तीन, अहाँ दै छियै जीरो, से किया? किया? चार आदमी, तीन आदमी। पहले दुनू आदमी लग में आओ, पहले दुनू आदमी। खेने चलू हैं। नहीं नहीं, देखियो। कैसे बेहतर खाना खेने चलू हैं। ए देखियो, ई छलैत बगल में, ई छलैत बगल में, दुनू एके थारी में खेलैत है और ई दै छथिन तीन स्टार, ई जीरो। तऽ बगल में आबि के दुनू आदमी कहि रहल छी ने, अहाँ एना थारी में से छीन के ई तऽ खा अपन गेलै। बात राखि देलखिन। अरे जे की ठीक कहलहुँ, छलै सबसँ खाना। पहिले गेलहुँ तऽ आधा घंटा तक बैसऽ पड़ल। ठीक सबसँ छै, पहिले बड़का ताहिके दुख है। बाद तऽ पता चल जे आब ऑर्डर लेत। आधा घंटा प्लेट बटलकै। नहि, ओकर बाद किताबो देने रहै पढ़ल लए, हम देखने रहू, पढ़ै छलहुँ अहाँ। ऑर्डर लेत, किताब देत तखन ने है ऑर्डर तऽ लेत। ओहिमे अंग्रेजी में किदन किदन लिखल छै। खेलिए की सब अहाँ से याद है? हाँ, खेलिए। हाँ, की सब? शाही पनीर खेलिए। हाँ, और? ताहिके बाद पनीर कढ़ाई। शाही पनीर केहन छला? शाही पनीर ठीक छलै, मीठ मीठ लगै छलै। और पनीर कढ़ाई? पनीर कढ़ाई ठीक छलै। स्पाइसी कहलियै तऽ ओ जे छै से स्पाइसी के तऽ नामे निशान नहि छलै। मिरचाइ कहाँ छलै, खाइ नहि छलियै। अच्छा, तऽ इहो ई कोन पनीर कहलियै? कोन पनीर छलै? शाही पनीर आ कढ़ाई पनीर। कढ़ाई पनीर केहन छला? बहुत नीक लागल। देख लियौ, हिनका जे छै कि नीके नहि, इएह दुआरे रिव्यू के अंतर आबि रहल है। मसाला सहित खा गेलहुँ हमसब, कनिकबो नहि छोड़ल। स्पाइसी नहि छलै ने। देखियौ। स्पाइसी नहि छलै तऽ इनका करू पसंद छै, इनका करू नहीं पसंद छै। ताहि दुआरे हिनका नीक लगलै, हिनका नहि नीक लगलै, तऽ मतलब एहिके कोनो नहि, आ दोसर बात, एते सर्विस लेट छलै जे सर्विस- की नहि आबै छलै खाइ भाइ। तऽ सर्विसे पर चलि जाइ छै। सर्विस तऽ खैर हमहूँ छलहुँ ओतऽ, तऽ सर्विस अंडा तऽ भुजरी खा के पेट भरलियै सेहो कहियौ। अगर सर्विस खराब छै तऽ अहाँ एगो स्टार काटि सकै छियै, एकर मतलब ई नहि छै जे अहाँ जीरो कऽ देबै। बिल्कुल सही बात, बिल्कुल सही बात। तऽ अहाँ किया जीरो देलियै जे अहाँ और एकटा हम तऽ बात- नॉनवेज में छलियै। और एकटा बात कहऽ चाहब, अहाँ ओकर मेनू देखियौ आ कते आइटम अहाँ मंगेलियै, ताहि हिसाबसँ अहाँ डिसीजन लियौ। अहाँ ओते खाओ गेलियै तहन कहै छियै जे हम खेबे नहि केलियै। 9,000 के बिलो बना दियौ। कते के बिल बनलै? 9,000 के? नहि नहि, दऽ दियौ हमरा तरफ से जे छै से दू खाय के बादे ने गिनायल जाइ छै। देखियौ, ई बद बदलू छै, नीतीश कुमार भऽ गेलै। ई कखन कहाँ जेता, कोनो ठीक नहि। नहि, बाकी वाला के फोन आबि गेलै हिनका पास। खाय के बादे ने हमसब गिनेबै। ई तऽ दू दऽ देलखिन, अहाँ जीरो जे छलै, अहाँ बढ़ेबै कि नहि बढ़ेबै? रिव्यू तीन देबै। ओरिजिनल रिव्यू तीन देबै? थ्री स्टार, नहीं नहीं नहीं, थ्री स्टार। अहाँके खाना में की कमी छलै? हम दूगो कमी छलै। हाँ। एगो सरवा सब बहुत लेट आबै छलै, सर्विस एकदम पूरा स्लो छलै। ओ तऽ पहिला अहाँ दूसरा सबके बात- हाँ। रोटी आइ कहिए तऽ काल्हि दऽ जाइ छलै। अच्छा, सर्विस ओकरे कहै छै। अहाँ दुनू बात एके कहि देलियै। पहिले बात अहाँके समझा रहल छी, उएह में कैला कटल। नहि, अहाँ मास्टर जी, समझाउ हमरा। दूसरा बात, चुच्छे चुच्छे खा गेलियो। देखियौ, दिल के दिल, ई दिल के दुख के बुझतै? इएह बात कहऽ चाहब जे प्लेट के प्लेट जे आइटम सब लेले, ओ केलकै के? 24 आदमी छलै ने। आ रिपोर्टर छी तऽ अहाँ पता कऽ के सबके लिए जे के के आइटम के। बढ़ाइयो ने। एगो नाबालिग। हम कहै छियै, ओते जे आइटम एलै, ओ कहाँ गेलै? रोटी खेलकै की? नहि, ओ गेलै तऽ खैर। 12,000 के बिल गेलै का? देखियौ भैया, ई आब आयल नहि, एते देर से सब उदास छलै तऽ आब बुझाइया जे 9,000। एक आदमी के सैलरी हम सब एक कते देर में, आधा एक घंटा में उड़ा के आबि गेलियै। सुनू ने, ताहि लऽ कऽ हम फेर अहाँ से रिक्वेस्ट करब जे हिनका से एक बेर और स्टार के बारे में जानि लिअ जे कते कते बढ़ेला है। अहाँ बढ़ेलियै? चार के चार। ई तऽ नहि बढ़ेता, ई तऽ खिसिया गेलै। ई ई ई इहो छै एगो केशव चा, हिनका से पूछै छी आब, अहाँके केहन लागल? अति सुंदर। अहाँ से हम तऽ पूछने छलहुँ थोड़े काल पहिले। जीरो स्टार देबै ने ओ। पर जीरो स्टार। देखी, देख लियौ हिनका। खर्चा वाला तऽ अति सुंदर कहबे ने करबै। अहाँके कहाँ पाइ? जीरो स्टार। नहि नहि, हुनके भेलै, ककरो अहाँके भेल तऽ हुनके भेलै। बात ओ सही नहि, काल्हि हुनका तरफ से अहाँ बेशक लऽ लिअ। हिनका तरफ से हम छठि जकाँ रहल छै। छठि में जे खुआबै छलियै। हाँ। छठि में बस जे नौत देलियै। हमहूँ छी, हमहूँ छी। यो, ई- हे, बम- ई नौत दऽ कऽ नौ ब्राह्मण के नौ दऽ कऽ घुमा देलखिन घर से। शख्स कहियो नौत दिया तऽ हम नहि मानब। देख लियौ, खुलासा भऽ रहल है। ई अगर नोत देता, इनका चिन्ह लिअ, इनका चिन्ह लिअ, तब फेर जे छै से घरे में खायब, इनका ओतऽ नहि आयब। अगर जे इनका नौत में जेकर नाम छलैया। अगर हम अहाँके नगरी में आयल छी, अहाँ सब ने भोज खुआएब? नगरी में। अहाँके कोन नगरी है? हम नगरी बाहर। देख लियौ, ई अपन नगरीये बसा लेल दोसर देश में। और देखियौ, सब आदमी खा लेने छै तऽ आब सुतऽ के तैयारी में छै सब आदमी। जिनका लेट भेलै से भेलै, लेकिन हिनका लेट नहि भेलनि। इएह एकटा आदमी छै जे एकदम सबसँ पहिले पेट भरि कऽ खा कऽ उठला हन। हिनका पर लग फोकस दियौ। फोकस पूरा छै हुनके पर, फोकसे छै। ई एकदम टाइमली। करी भर तकियो। गोबर का छत्ता बनबै कते लोग। रे, ई गो, गो, मशरूम के गोबर के छत्ता इनका के कहि देलकै, ई फेंक देलकै। फेंक देलखिन। ई अगर 5 स्टार नहि देला तऽ बुझि लेब जे ई बेईमानी करत। ई जीरो कहि रहल छलै तऽ कनी काल पहिले। ई तऽ 2 नहि दऽ रहल छै, 5 के छोड़ू ने। जीरो। जीरो दऽ रहल छै, देख लियौ। जबकि सब किछु इनका पहिले पहिले मिल जाइ छलै। मतलब कुल मिला कऽ रिजल्ट ई है जे छै से पाइ बुरि गेल। कते बुरल यौ, हिनका से पूछत? 12,000। My के my, 12,000 में कम से कम हमसब 12 दिन खैतहुँ गाछी में। हाँ। ओरिजिनल रिव्यू भैया। ई संजय मुखिया धरा गेल, स्पॉट भऽ गेल। संजय मुखिया, ओकर भतीजा, देख लिया, देख लिया। अरे, पिस्टल लड़ा रहल है संजय मुखिया के भतीजा। शुद्ध शुद्ध। एकर पिस्टल बड़ी छोट छै। तुम सुनलिया, मुखिया भऽ गेला? सुनलियै। हाँ। ओ गाँव में एलियै, दिल्ली से एलियै की? तो तू मुखिया कहिया भेल हो? तू कहिया तक सुनल है? हमरा तऽ सुनला भऽ गेल कम से कम एक साल। भऽ गेलै एक साल। तऽ तू रिजाइनो तिजाइन दै छ अखने? मुखिया बनल एक साल में, एक साल में तऽ कनियो नहि तोर छोड़ने हेता। कै साल में छोड़ल का? और की कहऽ चाहै छी? कनिया केना भागि गेला? कनि आब सब बात बता रहल छी धीरे धीरे। नहि नहि, ओ हम सब बात नहि देखलियै, हम कनिक के देखलियै। केना भगला से कह। ओ छोड़ा की। टेम्पू से भागल की बस से भागल की, से पूछ रहल है। ट्रेन से भागल। करिया गेल है, पागल का करिया गेल है। नहि नहि, तऽ ई सब कहै छै भागल। वीडियो में तऽ तू अपने कहल जे भागि गेल। दोसरो बियाह कहाँ दुन कऽ लेलक? कहाँ दुन कऽ लेलियै? नहि केलियै, नहि ने। नहि देखलियै हम। भतीजा है, भतीजा संगे चल या चल ने। पिस्टल देलक एकरा? अरे, मुखिया छै तऽ पिस्टल, राति बिराति जेना घूमै छै सुनसान रोड पर, गोली मारि देतै तऽ? हर चीज में प्रतिकूल बॉडीगार्ड रखा पड़ता मुखिया सब माइक। मुखिया के गाड़ी पे एगो सेहो स्पॉट करै छी हमसब। मुखिया के ई देखावटी गाड़ी है। न्यूज रिपोर्टर हैया छै और ई जे छै से रिपोर्टिंग के वाला स्टार। ई कतका में घर बना लेले छै। हिनका से पूछू कै दिन मुखिया मुखिया जी से अथी भोज के लिए। मुखिया जी के मुखिया जी के साथ हे, सुनू ना। मुखिया जी के भोज नहीं के लिए मुखिया ए, सुनू ना हमर। मुखिया जी देलक पहिले फेर हमर बात हो मुखिया जी कनी ओ जे आयो कंफ्यूजन जे बात कंफ्यूज में रह गेल। अहाँ तऽ विशेष रूप से इंटरव्यू लेलियै। नहीं। उड़ैर गेल छी की नहीं वास्तव में? चलू ना कि कंफ्यूज रहत रे। ओ छोड़ मुखिया जी मुखिया से पाल देलखिन। सब्जी देलखिन। सब्जी देख लियो अहाँ सबके साथ भऽ रहल है। अहाँके मोटर जल गया, मोटर नहीं जला। आउ मुखिया जी, हम सब हम इमहर देखाउ ना, इमहर देखाउ ना। कभी पानी उनी नहीं पड़ा उसमें। मुखिया जी कहाँ से एलहुँ एते राति कऽ? देखियो एते नहि ऐठू हाँ, ऐठू नहि, कथी नहि ऐठू। बुझबे नहि करै है। ए देखियो कथी के देखत ई गेल छलखिन है एगो विदेश से हिनकर भात। अच्छा। विदाई समारोह में गेल छलै। विदाई चलि गेलै तो बुझै गेलै। अब अहीं सब बाजि लै ई आइ मुखिया जी बैठो के तऽ आइ मिथिला हाट गेल छलै तऽ मुखिया जी मुखिया जी के ट्रैक्टर जे छै पूर्वक के कोशिश केलकन, लेकिन मुखिया जी बचि गेलै। दुश्मनी मोल लऽ लेने छै बहुत आदमी से। विपक्ष दल के कारण। नहीं नहीं सही करै छै ने ई वाला कांड बोलू बाबू। मिथिला हाट में ओ तऽ गेल छलियै गाड़ी लऽ कऽ। कतऽ? कनिया संगे गेल छलियै? केना गेलियै से कहू। बचि गेल। बीडीओ साहब आबि गेलै, हिनका गाड़ी पर लऽ गेलै। बचि एना गेलियै से बता रहल छियै। तू जन पूरा बाते सुनो तऽ विस्तार से सुनो। देखियो मुखिया जी एकदम खुलासा कऽ रहल शादी लऽ गेलौ हैं? दवाई लऽ के लागे युगांडा से। ओतऽ किछु किछु पौधा बिकाइ छलैया। अच्छा पौधा। हाँ तऽ हम कहलियै केना, तऽ कहलक एना। मुखिया जी लेलथि सुनू पाइ ने, वाला हैया, गाछ। एना लऽ रहल छी तब तक में ई बच्चा आबि गेला, ई बच्चा आबि गेला, ई कहला की रहल छी बाबा, तऽ हम कहलियै बौआ हो ई गाछ लऽ रहल छी करैला के। ओते काल में जेना गाड़ी एखन गेलै आनऽ लए आयो तेना- ई तऽ गांजा के पेड़ बुझा रहल नहीं ले ले पाइ के गाछ। नहीं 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 नेपाल दिस गेल छलौ हैं, लऽ सकै छी। ई मुखिया जी के खुलासा बड़ा न्यूज। कत्ता रुपए? मुखिया जी धराए गाजा के साथ। 70 रुपए माथा पर रुपए। इहो सवाल पूछल जाइ छै कत्ता। लाउ ना तऽ फोड़ै छी, लाबियो हाँसू कुर्सी लाउ। अच्छा हाँ आगा बताउ की भेल फेर? क्या गो गाछ लेले मुखिया जी? हम दू गो लेलहुँ हैं। अच्छा एगो हमरा दऽ दे। मुखिया छियै एतबो तऽ देब ले, इंदिरा आवास दै छै दोसर मुखिया हमरा से ही एगो गाछ मंगे खाली रिपोर्टरे के देबै। रिपोर्टर के घर देखा दियौ, घर जे बना देलकै। ए माज अहाँ सब लऽ लेबै तऽ हम की लेबै? साइड में ओकरा कत्तो नहि रोपे ओकरा या भाई एकरा ले ई लिया। नवकी कनिया ला लेलखिन। देखियौ मुखिया जी के काला गिर रहल छै। हेलमेट तऽ गिर गेल, राति में कथी लगेबै? राति में हाँ ई सब तो यार बता।